अपने लोकनिके स्वागत करै छी हम अपन यूट्यूब चैनल पर। संगे आइ हम अपन गामके पूर्णी पोखरिके बगलवला खेतमे घूर तापि रहल छी, घूर देख रहल छी। संगे हम ई विचार करऽ चाहै छी, ई चीज कहऽ चाहै छी, यौ ई टेलीकॉम जे छै, जिओ, एयरटेल, वोडाफोन, ई आइडिया, ई सब एना किया कऽ रहल छै? महीना तऽ 30 दिनके होइए, 31 दिनके होइए, 28 दिनके। अहूँ सब महीना सुनलियै? कोनो कोनो महीना 28 दिनके होइ छै। एना किया? ई चीज अहाँ सब कखनो विचार केलियै कि लोकके बेवकूफ बनबै छै? हमरा अहाँके रिचार्ज करबै छी महीना भरिके आ कहैया महीना भरिके रिचार्ज आ दैया 28 दिन, 28 दिन, ओहोमे भरि दिन। ओहोमे की कहू, गर्लफ्रेंड तर्लफ्रेंड जकरा हैत तकरा तऽ ओहो गर्लफ्रेंडके जकरा रिचार्ज करबऽ पड़ैत हैत तकरा तऽ सेहो नहि होइत हैत। संगे हमर दियादके एकटा भैयारी हइ आशुतोष, हुनका 5टा गर्लफ्रेंड छलै, बुझलियै? 5टा छलैए, ओहिमे 5टामे एकोटा एखन नहि छै। आब अहाँ सब बुझबै किया। यौ, रिचार्ज करबऽ पड़ै छै। नहि रिचार्ज करियौ तऽ ओहो नहि बात करत गर्लफ्रेंड अहाँसँ। घूर तापू, मजा लिअ। गर्लफ्रेंड अहाँसँ ओहो बात नहि करत। पाँचू मे से एकोटा एगो रिचार्ज नहि करबेलकै 2-3 महीनासँ, सब छोड़ि कऽ चलि गेलै। ताहि दुआरे बस एतनी कहब जे एहिपर ध्यान दियौ जे एते एतेके जे रिचार्ज लैए, सभक गर्लफ्रेंड चलि जायत सबके घर। ताहि दुआरे बस एतनी बात कहब। आ संगे एहि वीडियोमे यदि हम किछु खराब बात कहने हैब, ककरो प्रति यदि किछु दर्शायल गेल हैब, ओ हँसी मजाकके लेल ई वीडियो अइ। संगे तऽ अहाँ सब ओहिपर विचार करियौ। देखियौ, एतेक टेलीकॉम जे एते लै छै, ओकरा 30 दिनके महीना करै, 31 दिनके महीना करै। 31 दिनके होइ छै, 30 दिनके महीना होइ छै, ई 28 दिनके, 26 दिनके, 24 दिनके, ई कोन महीना चलऽ लगलै? नया कोनो संविधान बनलैए भारतमे? अपना भारतमे नया कोनो संविधान? एहिपर सपोर्ट करियौ सब गोटा, ई एकरा चेंज करै लए कहियौ, नहि तऽ सभक इहो चीज कहै छी, सभक घरवाली छोड़ि कऽ, गर्लफ्रेंड तऽ छोड़ि कऽ चलि जाइ छै आ घरवाली, घरवाली तऽ ओ तऽ अथी छै जे ओ तऽ ककरोसँ नहि निकलि जेतै। ताहि दुआरे कतेक आदमीके छोड़िओ देलकै हमरा गाममे, बुझलियै? तऽ सभगोटे रिचार्ज अपन कर, रिचार्जके बारेमे सोचियौ आ दर कनि कम करैके बारेमे सोचियौ। बस ओतनी कहब। हम एहि वीडियोसँ विदा लै छी। एहिमे किछु गलत कहने हैब तऽ ओकरा सुधारैके कोशिश करब।